Welcome to Aditya arts classes. Aditya arts classes में अहाँ मित्र सबके स्वागत कर रहल छी। आइ हम लऽ कऽ आयल छी मैथिली 100 अंक ऑब्जेक्टिव क्वेश्चन, वो 50 गो मॉडल सेट में सॉल्व। ठीक छै मित्र सब, तऽ मित्र सब अहाँके एहि वीडियो में ऑब्जेक्टिव से लऽ कऽ सब्जेक्टिव क्वेश्चन के सेहो समावेश अछि, तऽ अहाँ सब वीडियो के शुरू से अंत तक जरूर देखू। ठीक छै, अहाँके एहि सेट में 50 गो ऑब्जेक्टिव क्वेश्चन के हम समाधान करबाक लेल जा रहल छी, तऽ अहाँ सब एहि वीडियो के शुरू से अंत तक जरूर देखब। चाहे अहाँ साइंस के स्टूडेंट छी, चाहे कॉमर्स के छी, चाहे आर्ट्स के छी, तीनू फैकल्टी स्टूडेंट के लेल अहाँके ई वीडियो बहुत इंपॉर्टेंट अछि। अहाँके आगूवला एग्जाम में एहिमे सँ क्वेश्चन अहाँके देखबाक जरूर मिलत। एहिके लऽ कऽ अहाँ सब एहि वीडियो के शुरू से अंत तक जरूर देखू। अहाँके हम 50 गो ऑब्जेक्टिव क्वेश्चन के समाधान कऽ रहल छी वीडियो में, जे मॉडल सेट से आबि रहल अछि। ठीक छै, चलू अहाँके हम पहिल क्वेश्चन में चलै छी। अहाँके जे पहिल क्वेश्चन अछि मित्र सब, निम्नलिखित बहुविकल्पिक उत्तर में से सही विकल्प लिखे। देखियौ क्वेश्चन अछि अहाँके पहिले, मनबोध रचना अछि। मनबोध किनक रचना अछि? अहाँके सामने 4 गो ऑप्शन अछि मित्र सब, विद्यापति वंदना, जानकी प्रणय, सोहर, बाल लीला। तऽ अहाँके मनबोध रचना जे अछि अहाँके कथीके? बाल लीलाके। तऽ ठीक छै, तऽ अहाँके 1 के घ भऽ जायत। क्वेश्चन नंबर 2 के चलो, नूतन स्वर कविताके रचयिता छथि। नूतन स्वर जे कविता छै हुनक रचयिता के अछि? ठीक छै, अहाँके सामने अछि ऑप्शन। पहिल अछि ऑप्शन अहाँके सोमदेव, लालदेश, गोविन्द दास, पंडित गोविन्द झा। तऽ अहाँके 2 के जे एकदम सही उत्तर भऽ जायत घ। ठीक छै, पंडित गोविन्द झा। चलू क्वेश्चन नंबर 3 पर चलै छी। गोविन्द दासक रचना अछि। गोविन्द दासक रचना अछि। अहाँके सामने ऑप्शन 4 गो अछि, छूतहर, विद्यापति वंदना, चिनगी, आवाहन। तऽ मित्र सब देखियौ ध्यानसँ देखब, अहाँके 3 के जे एकदम से सही उत्तर भऽ जायत गोविन्द दासक रचना अछि अहाँके विद्यापति वंदना। ठीक छै, चलू आब क्वेश्चन नंबर 4 के ओर चलै छी। की चलू क्वेश्चन नंबर अहाँके 4 अछि, उठा कृषक कविताक रचयिता छथि। सामने अछि ऑप्शन अहाँके 4 गो, मधेश्वर झा, आरसी प्रसाद सिंह, सोमदेव, मार्कंडेय प्रवासी। तऽ 4 के अहाँके उत्तर भऽ जायत अहाँके ग, सोमदेव। ठीक छै, चलू क्वेश्चन नंबर 5 के ओर चलू। क्वेश्चन नंबर 5 अहाँके अछि मित्र सब, काशीकांत मिश्र मधुपक रचना अछि। ठीक छै, ऑप्शन अछि अहाँके 4 गो, शरद संगीत, मनुखक जीवन, बाढ़ि कहकरो, छुतहर। तऽ 5 के जे अहाँके उत्तर भऽ जायत मित्र सब अहाँके छुतहर। की भऽ जेतै? छुतहर। ठीक छै, चलू क्वेश्चन नंबर 6 पर चलै छी। परमेश्वर झाक रचना अछि। परमेश्वर झाक रचना अछि अधोगति, हाथीक दाँत, सीमंतनी या टूटल किलक जात। 6 के जे अहाँके उत्तर भऽ जायत मित्र सब अहाँके अहाँके सीमंतनी। की परमेश्वर झाक रचना कथी छियै? सीमंतनी। चलू क्वेश्चन नंबर 7 पर चलू। रूना कथा कथाकार छथि। रूना कथाक कथाकार छथि। अहाँके सामने ऑप्शन अछि 4 गो, राजकमल चौधरी जी की मनमोहन झा की ललित की प्रभास कुमार चौधरी। तऽ 7 के अहाँके उत्तर भऽ जायत मनमोहन झा मित्र सब। की रूना कथा कथाकार के छथि मित्र सब? मनमोहन झा। ठीक ने, चलू क्वेश्चन नंबर 8 के ओर चलै छी। डॉक्टर भीमनाथ झा के निबंध अछि। डॉक्टर भीमनाथ झा के निबंध अछि मैथिली साहित्य में नचारी, राष्ट्रीय एकता महत्व, अधोगति, मैथिली निबंध साहित्यक रूपरेखा। मित्र सब 8 के अहाँके उत्तर की हैत? उत्तर जे भऽ जायत अहाँके मैथिली निबंधक साहित्यक रूपरेखा। की ध्यान ध्यान से दियौ, ध्यान से अहाँके वीडियो देखियौ तऽ अहाँके आगूवला एग्जाम में से क्वेश्चन मिलबे करत। ध्यान एने ओने नहि होबाक चाही, बुझलहुँ? चलू ठीक छै, क्वेश्चन हम 9 पर जा रहल छी। आ पता छै अहाँ बहुत ध्यान से देख रहल छी, इएह तऽ हम चाहै छी। ठीक छै, चलू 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 क्वेश्चन नंबर 9 पर चलू। सीमक लत्ती कथा कथाकार छथि। ऑप्शन अछि अहाँके 4 गो, ललित, डॉक्टर उषा खान, मनमोहन झा या राजकमल चौधरी। यानी राजकमल चौधरी। 9 के अहाँके उत्तर भऽ जायत ख, की हैत? डॉक्टर उषा किरण खान। ठीक ने, चलू बहुत बढ़िया। आब क्वेश्चन नंबर 10 पर चलू। ज्योतिश्वरक रचना अछि मित्र सब। ज्योतिश्वरक रचना अछि अहाँके 4 गो ऑप्शन अछि, अधोगति, बड़ा दिनक धूमधाम, ऋतुवर्णा, डॉक्टर सर्विस रमन। तऽ अहाँके 10 के जे अहाँके उत्तर भऽ जायत ग, ऋतुवर्णा। 11 के करैछ गामक गाम सुडाह कोन कविताक पाँति अछि? करैछ गामक गाम सुदाह कोन कविताक पाँति अछि? तऽ देखियौ अहाँके सामने 4 गो ऑप्शन, आवाहन, नूतन स्वर, उठ कृषक, चिनगी। अहाँके 11 के जे उत्तर भऽ जायत कथी? चिनगी। ठीक छै, हल्ला ने चिनगी भेल ने। चलू आब क्वेश्चन 12 पर, सीमंतनी कोन प्रकारक कथा थिक? अहाँके सामने ऑप्शन अछि ने 4 गो, देखियौ, शिक्षाप्रद, ऐतिहासिक, पौराणिक, धार्मिक। अहाँके 12 नंबर के जे अहाँके छै कि उत्तर भऽ जायत क, सही भऽ जायत शिक्षाप्रद। ई दुनू ई सब तीनू गलती, तऽ अहाँ 12 के सही की भऽ जेतै? क, शिक्षाप्रद। चलू 13, राष्ट्रीय शक्ति कोन बात पर अवलंबित अछि? ठीक छै, 13 पर चलू। तऽ राष्ट्र शक्ति जानिते छी तऽ अहाँके ई तऽ बहुत आसाने अछि, एकता पर। कथी पर? एकता। चलू आब 14 के, कन्याकुमारी देशक कोन भागमे अछि? कन्याकुमारी देशक कोन भागमे अछि? उत्तरमे, पूरबमे, दक्षिणमे, पश्चिममे। तऽ अहाँके जे कन्याकुमारी जे अछि मित्र सब अहाँके दक्षिणमे अछि। चलू 15, हाथीक दाँत एकांकी रचयिता के छथि? हाथीक दाँत एकांकी रचयिता के छथि? अहाँके सामने 4 ऑप्शन अछि, प्रोफेसर प्रबोध नारायण सिंह, हरिमोहन झा, गोविन्द झा, डॉक्टर भीमनाथ झा। तऽ 15 के जे अहाँके उत्तर भऽ जायत मित्र सब प्रोफेसर प्रबोध नारायण सिंह। ठीक छै, ध्यानसँ शुरूसँ अंत तक देखियौ, अंतमे अहाँके हम सब्जेक्टिव क्वेश्चन बतायब। चलो ठीक छै, क्वेश्चन नंबर 16 पर चलै छी। गोविन्द दास अपन काव्य गुरु किनका मानैत अछि? ठीक छै, गोविन्द दास अपन काव्य गुरु किनका मानैत अछि? तऽ अहाँके विद्यापति। किनका? विद्यापति के। चलू 17 नंबर पर चलै छी। मैथिली कोन कविक गीतके नारीके फल कहल जाइत अछि? 17 के अहाँके उत्तर भऽ जायत गोविन्द दास के। कथी? गोविन्द दास के। ऑप्शन ऑप्शनो देखबै, ई नहि जे सीधा टिक मारै छै। हम टाइमके अभावमे मारि रहल छी महाराज टिक, अहाँ सब पढ़ि पढ़ि कऽ आगे बढ़ब। ठीक छै, चलू क्वेश्चन नंबर 18 पर, घट घटमे प्रवासी बरहा एक कोन कविताक पाँति अछि? 18 के जे अहाँके उत्तर हैत अहाँके कथीके? छुतहरमे। ठीक छै, कविता छी छुतहर। चलू क्वेश्चन 19 पर चलू। राजकमल चौधरी कोन वादक समर्थक छथि? राजकमल चौधरी कोन वादक समर्थक छथि? छायावाद, रहस्यवाद, प्रगतिवाद या प्रयोगवाद? तऽ अहाँके जे 19 के जे उत्तर भऽ जायत मित्र सब प्रयोगवाद। की हेतै? प्रयोगवाद। चलू क्वेश्चन नंबर 20 पर, गद्यक विकास कोन कालमे भेल? गद्यक विकास जे छै मित्र सब कोन कालमे भेल? अहाँके सामने ऑप्शन यऽ, प्राचीन कालमे भेल कि मध्यकालमे भेल कि आधुनिक कालमे भेल कि शून्य कालमे भेल? मित्र सब देखियौ, गद्यक जे विकास भेल अहाँके मध्यकालमे भेल छै। कथी? कोन कालमे? मध्यकालमे। यानी कि 20 के अहाँके ख जे छै उत्तर सही सही भऽ जायत। चलू 21 देख लिअ। पर्वतक अर्थ होइत अछि, पर्वतक जे अर्थ की होइ छै मित्र सब? तऽ अहाँके पर्वतके जे अर्थ की होइ छै? गिरी। की होइ छै? गिरी। या देखम, पर्वतके अर्थ की होइ छै? गिरी। चलो क्वेश्चन नंबर 22 पर चलू। गंगाक पर्यायवाची शब्द अछि। गंगाक पर्यायवाची शब्द अछि। तऽ 22 के अहाँके जे गंगाके पर्यायवाची होइ छै जाह्नवी। की? जाह्नवी होइ छै गंगाके पर्यायवाची शब्द। ध्यान देबै तऽ अहाँके 22 के उत्तर भऽ जायत क। ठीक छै, 23 पर चलू। फुलबाड़ी कोन समास छै? फुलबाड़ी जे अहाँके कोन समास अछि? फुलबाड़ी। तऽ 23 के अहाँके भऽ जायत उत्तर तत्पुरुष समास। कोन? तत्पुरुष समास। 24 पर चलू। शुक्लक विपरार्थक शब्द होइत अछि। शुक्ल पक्ष और कृष्ण पक्ष होइ छै ने, तऽ शुक्ल पक्ष के विपरार्थक की हेतै अहाँके? कृष्ण पक्ष। चलो 25 के, तृष्णाके विलोम शब्द होइत अछि। तृष्णाके विलोम शब्द होइत अछि। तऽ अहाँके जे 25 के भऽ जायत अहाँके तृष्णाके तृप्ति। सही उत्तर कथी हेतै? तृप्ति। चलो अहाँके 26 के, पाग राखबक अर्थ होइत अछि। 26 के छै अहाँके पाग राखबक अर्थ की होइ छै अहाँके? मतलब कि पाग जे खोलबै हम अहाँके चरण रखै छी, हम अपन प्रतिष्ठा राखि रहल छी। की पाग रखबाक अर्थ होइ छै? कि प्रतिष्ठा रखबाक। तऽ अहाँके 26 के भऽ जायत अहाँके ग सही उत्तर। कोन? ग। ठीक छै, 27 पर चलू। उपासनाक अर्थ होइत अछि। कथीके उपासनाक? 27 के छै उपासनाक अर्थ होइ छै मित्र सब अहाँके 27 के की होइ छै उपासनाक अर्थ? आराधना। की होइ छै? आराधना। ठीक ने? ठीक छै, की हेतै? आराधना। चलो क्वेश्चन नंबर आब 28 में चलू। हाथ मलब के अर्थ होइ छै। हाथ के हाथ मलब के अर्थ की होइत छै? तऽ की जेना नहि कहै छै जे पछताइ जे छी तखन कहै छै हाथ मलै छी। आब की पछतेबै रौ? आँय, जखन हाथ मलै छी तऽ हाथ मलनाइ की होइ छै केना अर्थ? पछतेनाइ। की तऽ की हेतै केना अहाँके? ख। चलो 29, कान देबक अर्थ होइत अछि। 29 के कान देबक अर्थ की होइ छै? तऽ की कान देब मतलब कि ध्यान देब। ठीक छै, उद्देश्य की भऽ जायत अहाँके? ग, ध्यान देब। चलू 30, जलधर के अर्थ होइत अछि। जलधर के अर्थ होइत अछि। 30 के ध्यान देबै तऽ 30 के अहाँके उत्तर भऽ जायत ग, मतलब मेघ। चलू 31 पर चलै छी। फूलक पर्यायवाची शब्द होइत अछि। कथीके? फूलक पर्यायवाची शब्द होइत अछि। तऽ अहाँके 31 के उत्तर भऽ जायत मित्र सब, ध्यान देबै, घ। की हेतै अहाँके 31 के? घ। रसून। 32, धरतीके विपरार्थक शब्द की होइ छै? धरतीके विपरार्थक शब्द की होइ छै? तऽ धरतीके की हेतै? सीधा ऊपर तकियौ तऽ की अछि ऊपरमे? आकाश छै ने, तऽ धरतीके विपरार्थक आकाश। चलू ठीक छै। 23 ध्यान, क्वेश्चन नंबर 23 पर अनुशासनक उपरार्थक या सॉरी अनुशासनक उपसर्ग होइत अछि। क्वेश्चन नंबर 33 अछि अहाँके अनुशासनक उपसर्ग उपसर्ग यानी कि अनु की छै ने, अनुशासनक अनुशासन तऽ अहाँके भऽ जेतै, अहाँके उपसर्गके बात कऽ रहल छी तऽ अहाँके भऽ जेतै अनु। ठीक छै, की हेतै अनु, उपसर्ग हेतै अहाँके अनु। ठीक छै, तऽ अनुशासनक अहाँके उपसर्ग की हैत, अनु हैत। ठीक छै, चलू आब क्वेश्चन नंबर 34 पर अपमानक अपमानक प्रत्यय होइत अछि। अपमानक प्रत्यय होइत अछि। ठीक छै, प्रत्यय तऽ एहिसँ पहिले अहाँके रहै उपसर्ग, आब एहि जगह अहाँके की पूछि रहल छी, प्रत्यय। ठीक ने, तऽ की छै अहाँके अपमानक, ध्यान देबै, माफ करब, अपनापन अछि, अपनापन, अपनापन। ठीक छै, अपनापन तऽ पर अहाँके प्रत्यय पूछि रहल छै तऽ की हेतै अहाँके पन, की तऽ अपनापनके प्रत्यय अहाँके हैत पन हैत। चलू 35 पर 35 नंबर क्वेश्चन अछि अहाँके धिया युता कोन समास होइत अछि। ठीक छै, तऽ अहाँके 35 के जे उत्तर भऽ जायत ख, द्वंद्व समास। 36 अछि महर्षिक संधि विच्छेद होइत अछि। महर्षि के संधि विच्छेद होइत अछि तऽ अहाँके हेतै महाजोर ऋषि। महर्षिक संधि विच्छेद की हेतै महाजोर ऋषि। चलू 37 पर समासक कते प्रकार होइत अछि। समासक कते प्रकार होइत अछि तऽ अहाँके समासक जे होइ छै अहाँके कते प्रकार होइ छै, 3। ठीक छै, 37 के की हेतै अहाँके 37 के अहाँके 3 हैत। ठीक छै, चलू अब 38 में संधि कते प्रकार होइत अछि। संधि कते प्रकार होइत अछि तऽ कहै छै 3। चलू 39 पर निहजोर मल निर्मल कोन निर्मल के कोन संधि होइत अछि मित्र सब, तऽ 39 के अहाँके हैत तऽ विसर्ग संधि। ठीक छै, चलू 40 छाती फाटक अर्थ होइत अछि। 40 के जे छाती फाटक अर्थ की होइ छै अहाँके ईर्ष्या। 40 जगदीश संधि जगदीशक संधि विच्छेद होइत अछि। 41 के अहाँके भऽ जायत की हेतै जगजोर ईश, ग भऽ जायत उत्तर अहाँके। 42 के समास ककरा कहल जाइत अछि। 42 के समास ककरा कहल जाइत अछि तऽ अहाँके पदक संयोग जे मिलै छै ओकरा की कहै छै अहाँके संयोग अथी समास कहल जाइ छै। समास ककरा कहल जाइ छै अहाँके पदक संयोगके। तऽ 42 के की भऽ जायत अहाँके ख। 43 नूतनक विपरार्थक शब्द होइत अछि। नूतनक विपरार्थक शब्द की हेतै पुरातन, की हेतै पुरातन। चलू 44 घरक पर्यायवाची शब्द होइत अछि। घरक पर्यायवाची शब्द की होइ छै अहाँके सदन भऽ जायत, कथी हेतै सदन। घरक पर्यायवाची शब्द की होइ छै मित्र सब, सदन। क्वेश्चन नंबर चलू अहाँ 45 पर। क्वेश्चन नंबर 45 अछि वसनक अर्थ होइ छै। वसनक अर्थ होइत अछि तऽ 45 के अहाँके भऽ जायत उत्तर क चीर, यह चीर। चलू आब क्वेश्चन नंबर 46 पर नाक कटाबक अर्थ होइत अछि। 46 के अछि नाक कटाबक अर्थ की होइ छै प्रतिष्ठा गमायब। ठीक छै, क्वेश्चन नंबर 47 चलू रतिपतिक पर्यायवाची शब्द होइ छै। ठीक छै, रतिपतिक पर्यायवाची शब्द होइत अछि मित्र सब। 47 के अहाँके उत्तर भऽ जायत अहाँके ख मदन, ई हैत अहाँके 47 के ख भऽ जायत। 48 के अहाँके क्वेश्चन जलक शब्द होइत अछि, यानी कि जलजक शब्द शब्दार्थ होइत अछि मित्र सब। 48 के जलजक शब्दार्थ होइत अछि तऽ 48 अहाँके भऽ जायत उत्तर ख पंकज। 49 के कुदंतक संधि विच्छेद होइत अछि। 49 के छै कुदंतक संधि विच्छेद होइत अछि तऽ 49 के अहाँके भऽ जायत उत्तर ग। 50 नंबर क्वेश्चन अंतिम क्वेश्चन छी अहाँके कनकट्टा कोन समास होइत अछि। कनकट्टा कोन समास होइत अछि तऽ 50 के आगे भऽ जायत अहाँके बहुव्रीहि समास। ठीक छै, कनकट्टा कोन समास छै अहाँके कनकट्टा बहुव्रीहि समास। चलू आब किछु लघुत्तरीय क्वेश्चन अहाँके जे अछि अहाँके जायवला एग्जाममे पूछि सकैत अछि, जे काफी इम्पोर्टेंट अछि, ध्यान देबै। पहिल क्वेश्चन अछि वसंत ऋतुमे नायिका के अभिलाषा की होइत अछि। ठीक छै, प्रथम चैप्टरसँ अहाँके अछि, ध्यान देबै। दोसर क्वेश्चन अछि अहाँ गंगानाथ झा किएक कहलनि अछि जे अधोगतिक विचार चित्तमे नहि आनक चाही। तेसर क्वेश्चन अछि अहाँके राष्ट्रीय एकताके महत्व निबंधमे प्रेरणा अछि। नचारी केकरा कहल जाइ छै? लंदनमे क्रिसमस कोना मनाओल जाइत अछि? गोबरक गुणक वर्णन करू। ठीक छै। ताहिके बाद 7मा क्वेश्चन अछि अहाँके जिनगीक तात्पर्य अछि। उठक कृषक कवितामे कविके की कहने छै से लिखू। ताहिके बाद अहाँके दीर्घोत्तरीमे जे छै अहाँके दीर्घोत्तरीमे रूना शीर्षक कथामे व्यक्त विचारके विवेचन करू। ललका पाग कथाके सारांश लिखू। जानकी परिणय शीर्षक कविताके सारांश लिखू। उठक कृषक कविताके भाव व्यक्त करू। सब इम्पोर्टेंट क्वेश्चन अछि, सब पढ़ि लेब अच्छासँ ध्यानसँ। मैथिलीक साहित्य अधिकालक विषय लिखू। मनबोधक विवेचन करू। ठीक छै। ताहिके बाद अहाँके निम्नलिखितमे सँ कोनो एक विषय पर निबंध सब से सब छै अहाँके समाज सेवा, राष्ट्रीय एकता, छात्र जीवन, वसंत ऋतु, ई सब ध्यान देबै। सब प्रश्न व्याख्या सब पूछत अहाँके, एहि प्रकार सब रहत। ठीक छै। तऽ धन्यवाद अहाँ सबके, वीडियो अहाँ सब शुरू से अंत तक देखलहुँ एहिके लऽ कऽ। अहाँ सबके अगर वीडियो पसंद आयल तऽ वीडियोके लाइक करू आओर मित्र सबमे शेयर करू आ चैनल पर पहिल बेर जुड़लहुँ तऽ चैनलके सब्सक्राइब सेहो कऽ दियौ। धन्यवाद।